आई रुक तू, आई रुक। रुक जाओ ना, अब हम नहीं चलब। ना चल। मर्यादा प्रतिष्ठा के जे है, आई मट्टी में मिला देला। प्यार मोहब्बत में कोई इज्जत प्रतिष्ठा नहीं देखल जाए है बाबू। आय तू चाहे छे कि गरीब के बेटी है त की एकरा से प्यार नहीं करे, मोहब्बत नहीं करे, एकरा से बियाह नहीं करे? मार देबो हम। यही बेटा से अहाँ किया खतरा मोल लगल छी हमरा कारण? हमरा छोड़ दिअ, चलि जाउ। अरे प्यार केने छी, यहाँ से कोनो खेलवाड़ नहीं केने छी। चल, प्यार केने छे कोनो गुनाह नहीं। हम कहलियै रुक जाए तो मार देबो गोली हम। ई सरवा हमर जे है, गोली गाँव के चाहे जे मार मारा मिला देला। चाहे बम छोड़ा, लेकिन एकरा लग हम भागबे करबै, एकरा छोड़ नहीं सकै छी। चलू। जा सरवा। बुझियो आय, ई सरवा बेटा के मारे के चक्कर में कौआ मर गेलै, दूटा कौआ मर गेलै। निशाना भी साला मेरा फॉल्स कर गया, निशाना भी फॉल्स कर गया। समझ में नहीं आबैया कि हम की करूं हैं, लेकिन छोड़बै नहीं। ओकर ई मजाल हैं, ओकरा भौजाई के ई मना के ओकर ननैद हमरा बेटा के फंसा लेत, हमरा बेटा के लऽ कऽ भागि जायत। ओकरा छोड़बै नहीं, जाइ छै ओकरा घर पर आ ओकरा चेता देबै कि अपना ननद के समझा लिअ, नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं है। चलि गेल अहाँके बाबू। आब कतऽ जेबै? कतऽ जेबै? अपना सबके छुपैके लेल इहे जगह ठीक है। एतऽ कोई नहीं एतै आ कोई एबो करतै ने तऽ कहि देबै जे एना बात, हम घरसँ दुनू आदमी भागि के आयल छी, हमरा कुछ दिन रहै दिअ की। लेकिन हमरा बड़ा अजीब लागि रहल यऽ कि अहाँ हमरा कारण एते कष्ट उठा रहल छी। अरे जकरा से हम प्रेम करै छी ओकरा हम एते तकलीफ में केना देख सकै छी? मुदा अहाँ हमरा कारण एहि घर से बेघर भऽ गेली। अरे की करबै, प्यार में ई सब जायज छै, बुझलियै? ओनाहितो अहाँसँ हम प्यार करै छी ने, तऽ अहाँके बिना हम केना रहि सकै छी? आँय? हमर बाबू देखै छी अमीर छै और अमीरीके घमंडी सवार छै, लेकिन अहाँ गरीब छियै, ताहिके मतलब ई नहि कि अहाँके हम साथ छोड़ि देब। हम जब तक जिंदा रहबै तब तक अहाँके साथमे रहब। लेकिन हँ, एक बात कहै छी, अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब। कभी नहीं देब अहाँके धोखा। एते प्रेम करे वाला हमरा अहाँ मिली, हम तऽ कभी सोचने भी नहीं चली। कहली कानो खीजू ने, बगलमे गाँव छै, पता कऽ लेबै कि केना छै। राशन पानीके सामानो सब इकट्ठा करे पड़तै। फ्रेश उरेश भऽ जायब, हम जाइ छी ताबे कामके आ तलाशमे, सुनू, काम पर। ज्यादा दूर नहीं जायब। नहि, हम गाँवेके बगलमे रहब, चाहे गाँवेमे राजे मिस्त्रीके काज किया नहि होतै, हम उहे काज करब। जे काज हमरा भेटतै से काज हम करब। ठीक छै, अहाँ जाउ आ जल्दी आयब। अपन ख्याल रखब, नीकसँ रहब। हाँ, ठीक। ठीक। कभी हम सोचने नहीं छलिए कि हमरा एते प्रेम करे वाला मिलते। चाहे जो भी कुछ हो जाए, लेकिन हम इनका कहियो धोखा नहीं देबै, कहियो साथ नहीं छोड़बै। जेनते रहते तेनते हम रहबै। देखता जकरा घर में जवान बेटी रहतै तकर माय अपने से काम काज करतै। आँय, ई उचित बात छै? आ से हमर बेटी कतऽ उड़ि मारै है, कतऽ चलि जाइ है से नहि जान। आँय, ई छौरी से तऽ हम परेशान परेशान छी। एनते बर्तन चुट्ठा कुट्ठा पड़ल है, एनाही घर अंगना सब एनते हसिया बसिया पड़ल है। आँय, हम अलियै बाहर से माल जाल कऽ के आ हमर जे पुतहुआ जे है भुटिया से एनी टाइम घरे में घुसल रहे है। कते साई के दुलारी है, कते दुलारी है तेरे कनिया छै हे कनिया। माय। आये कोना में तू कथी करैत रहै छु? नहीं कुछो करल छलियै, सुतल छलियै। सुतरी वाला बीमारी तोरा धैले है। कखन खाना पीना बनतै आ कखन खाना हम सब खैबै? खाली हम कथी हिनकर घर के नौकर छियै ना हिनकर बेटी टूल मारतनि? हाँ। ओ त मतलब हमरा बेटी से अराय तू खोजै छ? कया नहीं खोजबै? आँय? हम भोरे से सुत के उठै छी, सब काम करै छी, खानो नहीं बना सकलै वो। ठीक छै, ठीक छै, त कर सास माय से आराहिसी कर, नाना से आराहिसी कर। आय आय हे नाना तोहर पढ़े लिखे वाला है, आब उ पढ़े लिखे में बिजी रहे है या उ सहेलिये सखी के साथ रहे है, तो ओइ के लेल तोहरा आर खोजबू घर में? उ त आइ पढ़े लिखे ला भी नहीं गेलन, ओकर बैग तबे घरे में रखल है। हाँ। अच्छा छौरी गेलै कहाँ? हमरा की पता कतऽ गेलन नहीं गेलन। आय ई एकर त एक रत्ती जी नहीं टिकै है अंगना में, एक रत्ती नहीं मन लागत रहै है। आय हमरा त एनी टाइम जी डराइत रहै है। जर जवान है, कल जाके कोनो ईच ऊंच नीच भऽ जेतै तऽ हमरा नाक कान कटवा देत। तऽ माथा पर चढ़ैले छथिन तऽ कथी? हाँ, आब ये बोले छथिन। बम्मा फरमाली हराम जाते। जा जा। हे, तोहर ई मजाल, तोहर ई मजाल कि तोहर जाय बेटी हमरा बेटा के भला भला के लऽ के भागि जेतौ। अरे ई की कहै छथिन? हिनकर बेटा के लऽ के भागि गेलन? हाँ, तोहर बेटी हमरा बेटा के लऽ के भागि गेल हन। हैं? मालिक, हम सब गरीब जरूर छियै, लेकिन हमर बेटी ऐसन काज कखन तऽ नहीं कर सकै है। हाँ? अरे हमर बेटी ऐसन है नहीं है जे हिनका ले बेटा के लऽ के भागि छथिन हमर आय अहाँ चुप रहू, चुप रहू, नहीं तो मार देब गोली हम, मार देब। अहाँ के नय हमरा बेटा के जिंदगी बर्बाद केलक हन, अहाँ के नय नहीं। ई सब आँय? उच्च खानदान के छथिन, हिनका सामने में जुबान नहीं लड़ाओ। अरे मालिक कहलिए अगर हमर बेटी गलती कैले होते ना तो ओकरा सजा हम देबै, लेकिन हमरा बेटी खामोश! गंदी नाली के कीड़ा, आय तू की समझली हैं कि झोरहा मालिक के संपत्ति हड़प के अपना अंदर में कली हैं? अरे क्या तू अपना बेटी के भगवा देने बेटा संगे? ऐसन बात हम सब कहियो सोचबो नहीं करै छियै कि हिनका बेटा के साथ अपन बेटी के शादी करबै। अरे कहियो जमीन आसमान के मिलन होइए नहीं सकै है, ई सब बात हम कहियो नहीं सोचलियै। क्या दुआ तक कहलियो कि हिम्मत केना भेल तोरा बेटी के, आय जे हमरा बेटा के पीछा कलका, हमरा बेटा के फसल का, आय हिम्मत केना भेलो आय कि हमर संपत्ति हड़प का, आय ओइ संपत्ति के मालकिनी हम बन जाए, हम बन जाए, आय। ऐसा ऐसा कहू हम तो सोच नहीं कर सकै छी। अरे हिनका धन दौलत से हमरा सबके कोनो लोभ लालच नहीं। अरे मानै छी हम सब गरीब छियै, हमरा सबके पास ओते औकात नहीं है, लेकिन इहो बात हम सब कहियो नहीं सोचै छियै कि केकरो जमीन जत्था और केकरो घर के मालकिन बने के, ई सब बात मन त करे है कि बंदूक के गोली सबटा अहाँ के भेजा में उतार दू, लेकिन हम खामोश छी, खामोश छी हम। मालिक कि बेटो हमर सबसे शामिल गलती छै। भेलै है, मानै छी हमर बेटी गलती केलकै है, हाय के मतलब ई त नहीं है कि ई मार देती केकरो कुछो कर देती, ऐसा थोड़ी भेलै है। ताहि दुआरे अहाँ कहै छी 24 घंटा के अंदर अंदर हमरा बेटा के खोज के हमरा हवाले कऽ दिअ, नहीं तऽ अहाँ के जे है जे दशा है ओ गांव के लोग देखत, गांव के लोग देखत, घर में आगि लगा देब हम, ठीक छै। घर में आगि। ठीक छै झाथी। हे भगवान, जे बात के हमरा डर चले से बात भ गेलै। आखिर ई हमर बेटी हमर नाक कान कटवा देलक, नाक कान कटवा देलक। लेकिन ई मिलतै धोछी निराशी तऽ एकरा हम जिंदा मार देबै, जिंदा मार देबै, छोड़बै नहि, छोड़बै नहि। हे भगवान। माय हम तऽ आब देखिन काने छथिन कैला, हाँ 24 घंटा के वो अथी वो देख गेलन हन कि खोज के दैला, तऽ चलथिन ना खोजे छियन। चलू चलू कनिया चलू, आ जल्दी चलू खोजे ला। बढ़िया से पकड़ू दोस्त। हाँ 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 पकड़ू बढ़िया। सबटा ऊपर फेंके के है? हाँ ऊपर चढ़ा देते हैं। अच्छा ठीक है जी। और होता है? और लाओ एकटा। लिया और आराम से रखो, आराम आराम से काम करो, बहुत दिन के काम छै बुझलियै। हाँ, जल्दी से फेंक के आबू, हमहूँ लाबै छी एक खेप। अब बढ़िया तरीका से राख, फूटे नहीं। चलो अब हमहूँ धरै छियै। लाओ ना, लाओ ना। लाओ, जाओ नीचे तो। चलो। कहली? हाँ। लंच ले लिए हन कि नहीं? हाँ हम तो ले लिए हैं। खाना उना लऽ के एलिए हन कि नहीं? कहाँ लऽ के एलिए हन? कर नहीं लऽ के एलिए हन। हम एरिया में नया आदमी छियै, अभी नया नया अयबे के लिए, न रहे के ठिकाना है, न खाए के ठिकाना है, राशन पानी कुछो नहीं है कन। अच्छा टेंशन नहीं लिया, आए हमरे साथे खा ला, हम खाना लऽ के एलिए ना अपना घर से। हाँ। हमरे साथे खा ला की? अच्छा ठीक है। जल्दी जल्दी आओ। हेलो। हाँ की भऽ गेलै, की भऽ गेल? अरे बाप रे गिर गेलै, गिर गेलै, बाप रे। अरे बाप रे बाप, केना गिर गेलै? दोस्त, दोस्त यौ, अरे बा, अरे बेहोश भऽ गेलै। हाँ, कपार फूटि गेलै। अरे बाप रे बाप, की करियै, बहुत कपार फूटलै। नहि जाइ छियै एकरा घरवालीके कहै लए, जाइ छियै, जाइ छियै, बेहोश पड़ल है कल। सब जरना के सुखा दै छै, जब तक हमर पति अबथिन अथिन तब तक सब जरना के हम गोलिया के रखै छियै और यही पर खाना बनबै। सबसे पहले हम हुनका से पूछबै कि के अहाँके पसंद यऽ, खायमे अहाँके के नीक लागैया, जेहे बतेतै सेहे बनेबै। सबके गोलिया लै छियै। अरे अहाँ के छी? देखू देखू अहाँके घरवला है ना मंगल। हमर घरवला के की भेलै? देखू हमही ओकरा काम पकड़बे छलियै, आयल छलै हमरा लग कि कोनो काम काज है तऽ दू। हम कहलियै ठीक है काम करबै तऽ जतऽ पर हम काम करै छियै तब पर करू। ओतऽ पर काम पकड़वा देलियै, बढ़िया तरीका से काम करै छलै। अचानक से ऊपर से पैर स्लिप कऽ गेलै और नीचा गिर पड़लै। नीचा बहुत जोर के चोट लगलै हन। बेहोश है, बेहोश है। जल्दी से हॉस्पिटल लऽ जाके एकदम जल्दी चलू, चलू चलू जल्दी। दोस्त दोस्त देखो कते खून गेल, खून गेलै, कपार फूटि गेलै। की भए गेल अहाँके? उठू। अरे अरे, बहुते कपार में खून बहै है तऽ, हाँ, कपार में तऽ खून बहै। उठू। सुनो ना, कोई डॉक्टर के बुलाओ ना जल्दी से। डॉक्टर? जल्दी से कोई डॉक्टर के पास ले चलो, नहीं तो बुलाओ नहीं। ठीक है, पहले उठा के लाओ बाहर, उठा केना के हम हॉस्पिटल जेबै लाओ। अहाँ के बिना? यहाँ के चलो, की हॉस्पिटल। भऽ गेल? जल्दी ले चलू एकरा, कतौ नजदीक हॉस्पिटल छै ततऽ लऽ चलू एकरा, जल्दी ले चलू। जा, ठीक छै ना? की भऽ गेल अहाँके? बाजू ने, अहाँके की भऽ गेल? चलो, आराम से उतारो, आराम। की भऽ गेल अहाँके? किया एहने काज करब? हमरा कहती, हम अइती अहाँके जगह पर। कोना हम जीव यौ? कुछ बाजू सुनू ने ने, यौ। अरे कानना बंद करू अखन। अखन देखू, हम हमर बात सुनू। अहाँ अहाँ जाओ आ कतौ जे 2-4 लाख रुपया व्यवस्था करू। एकरा बड़का हॉस्पिटल में भर्ती करवाबे के छै, माथा में चोट लगले हन, बुझलियै? 2-4 लाख सोचू नहि। पैसा? सोचे कथी ले छी? 2-4 लाख के व्यवस्था? 2-4 लाख हम बुलाबै कतऽ से? अरे कतौ से लाउ ने, मगर तऽ लाबही पड़त पैसा के। ठीक छै, अहाँ टेंशन नहीं करू। एकरा जल्दी से जल्दी हॉस्पिटल में ले जाओ। हाँ, एकरा लाओ। इलाज कराओ, चाहे जहाँ से हो। हम पैसा के व्यवस्था करो, पैसा के व्यवस्था करो बाबू। 2-4 लाख रुपया, मुदा हम एते पैसा लेबै कतऽ से? अभी तब नया नया एलियै, हमरा पास तऽ कोई गहनो नहीं छै, कोई जानो पहचान के लोग नहीं छै जेकरा से हम कर्जा ऋण लऽ सकै छी। की करिए हम? भगवान कोन मुसीबत में फंसा दिल, हम की करिए? नहीं नहीं, हमर पति के जान भी खतरा में है। हमरा कहीं ना कहीं से तो पैसा व्यवस्था करी पड़ता, लेकिन कतऽ से, कोना? कोई बात नहीं छै, हम जाइ छी अपन ससुर के पास आ कहबै, अहाँके बेटा बहुत मुसीबत में यऽ, अहाँके बेटा जिए के हालात में नहीं यऽ। शायद हमर ससुर के बेटा पे दया हेतै और अपना बेटा के लिए तऽ इतना कह सकै छै। हाथ पैर जोड़े पड़े चाहे जोड़े बोले, हम सब कुछ करबै, मुदा हम अपन पति के जान बचा कऽ छोड़बै। बस हमर एक ससुरे सहारा। हम ससुर के पास जाइ छी। साला, टेंशन से मेरा दिमाग जो है खराब होता जा रहा है। टेंशन से दिमाग खराब होता जा रहा है। क्या क्या सपना सजाए थे, हैं, कि अपना बेटा का विवाह शादी हम जो है नीक खानदान खोज कर करेंगे, लेकिन वो सरवा बेटा हमारा इज्जत को माटी में मिला दिया, माटी में मिला दिया। की करू की नहि से नहि चाही। कुछ नहि फुरा रहल हन हमरा, कुछ नहि फुरा रहल हन। राति दिन ओकरे चिंता में पड़ल रहै छी हम, राति दिन ओकरे चिंता में। बाबूजी, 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 हम मंगला के बहुत जोर तबीयत खराब हो गेलै। बाबूजी, बाबूजी, मंगला के एक्सीडेंट भऽ गेलै। बाबूजी, बाबूजी, कोई उपाय करथिन बाबूजी, मंगला के बचा लेथिन बाबूजी। बाबूजी, मंगला जिए वाला नहीं है बाबूजी। बाबूजी, बाबूजी, जल्दी जल्दी। एक न एक दिन तुमको घूम कर यहीं आना था। हम जान रहे थे कि पैसा के आगे में प्यार मोहब्बत का कोई कीमत नहीं होता है, कोई कीमत नहीं होता है। आखिर गिड़गिड़ा कर आया ना मेरे पास। बाबूजी, बाबूजी, हम भीख मांगे छी हिनका से, हमरा पति के जान बचा लेथिन बाबूजी। बाबूजी, डॉक्टर कहलखिन हन तत्काल पैसा के व्यवस्था कर ले, तब हुनका ऑपरेशन हेतै बाबूजी, नहीं तो नहीं बचते बाबूजी, नहीं बचते बाबूजी, कुछ करथिन। बाबूजी, जल्दी करथिन बाबूजी। हम जे कहबो उ बात माने ला तू तैयार छीन? हाँ बाबूजी, हम माने ला तैयार छियै, मुदा जान बचा लेथिन ओकर जान। ठीक बहुत छै। जरूरी छै। बुझही कि ओकर जान बचि गेलो, लेकिन तोरा अपन सोहाग के कुर्बानी दिअ पड़तो, कुर्बानी। ई केना भऽ सकै छै बाबूजी? ई केना भऽ सकै छै? केना भऽ सकै छै? हैं, तब ओकर जान बचऽ वाला नहि छौ। बाबूजी, खैर कोई बात नहीं, हमरा मंजूर है। चाहे हम सोहा के कुर्बानी दऽ कऽ, हम ओकरा से दूर भऽ कऽ अगर ओकर जान बचि जाइ छै तऽ ई हमरा मंजूर है बाबूजी। अब आया ऊंट पहाड़ के नीचे। ये जो मंगलसूत्र मेरे बेटा के नाम के तू पहनी हो ना, ये तुम्हारे गला में अच्छा नहीं लगता है, बुझी? और ये मांग का सिंदूर, इसको भी पोंछ डालो और दूर हो जाओ मेरे बेटे की जिंदगी से। इसके लिए तुम्हें इतना पैसा हम दे रहे हैं। रखो पैसा और हमेशा हमेशा के लिए मेरे बेटे की जिंदगी से तू निकल जा। बाबूजी पैसा की जरूरत नहीं छे, पैसा की जरूरत अभी हिनकर बेटा के, बेटा के जान बचा लेती और हमरा रहले बात दूर होई की तो ठीक छे, हम दूर भ जेबै और एतबे नहीं हमेशा हमेशा के लिए दूर भ जेबै, मुदा ओकर जान बचा लेती बाबूजी, ओकर जान बचा लेती। कान खोल के सुन लो एक बात। जी बाबूजी। वो तो अपना बेटा को मैं बचा ही लूंगा, लेकिन तुम जो है उसके जिंदगी से दूर चली जाओ, अभी के अभी चली जाओ तुम। ठीक छे बाबूजी, आए के बाद हम अगला के मुंह नहीं देखेबै, बस बचा लेथिन जा, हम हमेशा हमेशा के लिए ओकरा नजर से दूर जा रहल। जाओ जाओ अभी कभी। आई थी हमारे बेटा से मोहब्बत करने के लिए, प्यार करने के लिए, हैं? पता लग गया ना जब प्यार मोहब्बत क्या होता है। मंगल एते किया उदास छी अहाँ? एते जे सोचबै तऽ आओर तबियत खराब होत। अरे अभी अभी तऽ अहाँके इलाजे भेल हन, एते नहि सोचू, एते माथा पर जोर नहि डालू। डॉक्टर की कहलकै कि ज़्यादा माथा पर जोर नहीं डाले के लिए, ज़्यादा कोई चीज़ सोचे के लिए नहीं। देखू अब जे बीत गए से बीत गए, अब इतना सोचला से कोई फायदा नहीं है। माँ सुखा, हमरा एक बात समझ में नहीं आबि रहल है, एते बड़का हादसा हमरा साथ भेलै, लेकिन बुधनी हमरा से एको बेर भेंट करै लए नहि अयलै, ने हमरा बोल भरोसा दै लए अयलै। आखिर हम ओकरा साथे की केलियै? प्यार केना कोई कोनो गुनाह छै कि? दोस्त प्यार केना गुनाह नहीं छै। जात पात ऊंच नीच अमीरी गरीबी सबके ठुकराबैत हम ओकरा लऽ के भागलियै, कहलियै कि कतहु लऽ जाके एकटा नया सा घर बसायब, ओकर सपना पूरा करबै। ओकरे सपना पूरा खातिर हम राजमिस्त्रीमे काज करै छलियै, ओकरे खातिर हमरा ई हादसा भेलै, आ से एको बेर हमर मुँह देखै लए नहि एलै मनसुखा। आखिर की बात? तोरा तऽ ई बात पता होतौ ने? हम तऽ अहीँके साथमे छलहुँ, हमरा की बात पता हेतै, मगर जरूर किछु ने किछु गड़बड़ भेलै हन, किछु ने किछु मजबूरी भेलै हन ओकरा साथमे। जे लड़की एते दिलो जान से प्यार करतै ओ अचानक एते बदल नहि देतै, जरूर जरूर किछु बात छै। अरे की भेलै से हम तोरा बताबै छियौ, हम बताबै छियौ रे बौआ। उ लड़की तोरा से प्यार नहीं केलकौ, तोरा से खेलबार केलकौ, खेलबार। बाबू ई की बात बजै छौ तू? हाँ सही बात कहै छौ का रे। आइ काल्हि के लड़की जे जकरा पैसा रहे ने पास में ओकरे पीछे पीछे जाय है आ ओकरे पीछे रहे लागल। देखलही हैं तोरा संगे जे हादसा भऽ गेलौ, तू गिर गेलही आ तोरा छोड़ि कऽ भागि गेल। किया? कि एतऽ पर रहब तऽ हमरा रुपैआ दिअ पड़त, खर्चा करे पड़त, आ तें तोरा जो स्थिति में छोड़ि कऽ भागि गेलौ। लेकिन हम तोहर बाप छियौ का, हम तोरा ई हॉस्पिटल पाइ दऽ के इलाज करबै बढ़िया जकाँ हम केलियौ हँ। तोरा 20 बेर समझाबै छियौ कि प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं फंस, आ प्यारो मोहब्बत लोग करे है तो अपना बराबरी वाला लड़की से हैं कि अरे गए ना तू खाए से तू करे कॉलेज भी हमर 25 टा सब जे तू मैटर मिला देला। सही बात तू कहै छह बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दे बाबू, बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हम तोरा नहीं समझ पेलियै। अच्छा भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै बात बौआ, देर समझ ले, लेकिन देर से समझ ले ना, लेकिन आइ दिन के बाद दोबारा एहन काज नहीं करिया भूल के, है ना। जे गार्जियन कहो यहाँ बात पर तू जे है बात के फॉलो करी है, है ना। बुजुर्ग ओनाहिते नहीं कहलकै हन जे बस ट्रेन छोकरी के पीछे नहीं रहे के है, नहीं तो जिंदगी बर्बाद भऽ जाइ है। आ बर्बाद कऽ देलकौ ना बिना मतलब के टाइम पास ओकरा पीछे केलही तू, लेकिन कोनो फायदा भेलौ? लोग से हमरा ताना मारै है, है कि ढोरा एते बड़का जे मालिक छै आ तकर बेटा जे फनमिया के बेटी से अथी भऽ गेलै, लऽ कऽ भागि गेलै। ताहि दुआरे बौआ जे गार्जियन कहा वएह बात ख्याल करी, अपना मन से लबर लबर नहीं करी, नहीं तो खत्ता में जाकर गिरा देतौ का। ठीक है बाबू, अब तू जेहे कहबा सेहे हम करबे, जकरा से तू कहबा बियाह करे ला हम ओकरे से करबे, जतऽ कहबा ततऽ हम करबे। आब भेलौ बात, चल चल। अगर वो लड़की अगर पैसे के भूखल रहते ना तो एकरा से प्यार नहीं करती ते, कोनो और लड़का से प्यार करती ते। जरूर एकर बाप कुछ न कुछ बात छुपा रहे हैं, हमरे पता लगावे पड़त आखिर बात की छै। बुधनी, अरे ई तू की करे ला जा रहल छी? अरे एहि तरह के बात जे करबी तो हरेक लड़की पर से लड़का के विश्वास खत्म हो जेते। नहीं माय, एहि तरह के धोखा नहीं दही ओकरा। हम जानबूझ के कुछ नहीं करलिए, अरे हम ओकरा बिना नहीं जिए सकै छियै, ताहि कारण तऽ हम ई गाम छोड़ि कऽ जा रहल छियै। तऽ तोरा गांव छोड़े से की होतो? कियाकि हम ओकरा नहीं देख सकबै, और यही में भला है कि हम अपन मुँह कहियो ओकरा नहीं देखाब सकबै। मतलब तू की कहै लए चाहै छी? मतलब ई छै माँ कि जब ओकरा चोट लागलै, जब ओकरा हॉस्पिटल में भर्ती भेलै, तो पैसा की जरूरत पड़लै, और 1-2 रुपया की जरूरत नहीं, पूरा 5 लाख के डिमांड भे गेलै डॉक्टर की तरफ से। जब हम घर से भगलियै तो ना हमरा पास 1 रुपया रहे, नहीं कोई गहना गुड़िया, और हाथ में नहीं कोई जानो पहचान के नहीं रहे जेकरा संग कर्जा ऋण लऽ कऽ हम अपन पति के जान बचा सकी। तो हमरा दिमाग में बस हमर ससुर जी एलखिन कि हम ससुर जी के बोलबै, अगर बतेबै तो अपना बेटा के जान जरूरे बचा लेती। ताहि कारण हम अपन ससुर जी के पास गेलियै और अपन सुहा के सौदा कऽ के अपन पति के जान बचलियै। हमर ससुर जी डायरेक्ट डायरेक्ट शर्त रखि देलखिन कि अगर हम अपना बेटा के बचाए, तोरा पति के बचाए, तो तोरा हमेशा हमेशा के लिए अपना पति से दूर हुआ पड़तो। तो हम मंगल के जान बचावे के कारण हम शर्त मंजूर कर लेलियै, ताहि कारण हम जा रहल छी। एते बड़का शर्त रख के तू अपना घर वाला के जान बचैली, आ तब ओकर बाप एते निदर्द कि तोरा तोरा कहल ओकरा साथ नहीं रह देबै। नहीं चल तू हमरा साथे। नहीं माँ, हम ओकरा से भीख मांगबै। नहीं नहीं, अरे हम कसम खैले छियै, हम शर्त मंजूर कर छियै, तो कुछ भी नहीं कभी, भले वो हमरा बेवफा समझे, धोखेबाज समझे, चाहे गाली दे, हमरा मंजूर है, मुदा हम उनका मुंह कभी नहीं देखे। अरे ऐसे कैसे होता है सगाई? तू भी नहीं तू ओकरा से शादी कर ले छु, तोर पति हो, और तू अपने पति के साथ, तू अपने पति के साथ इतने बड़का गद्दारी करबी? उ तोरा बारे में की सोचतो पता हो? मां लड़की बेवफा मां है। कुछ भी सोचे, पर हम ओकरा मुंह नहीं देखेबै, किया कि हम शर्त मंजूर कर ले छियै। बस तू हमरा जाय दे। दाई, अगर तू चल जेबी तो हम सब कोना रहबे, हमरा तो एक तू सहारा चले। ओ तो बात ई छै, हैं सब सौदा कऽ लेलकै एकर बाप एकरासँ, आ तब झूठ पूछ के अपना बेटा से झूठ बोललकै कि लड़की बेवफा है। ऐसे पहले देर भऽ जाए, जाइ छी अपना दोस्त के कहै लए, जाइ छी। बुधनी, अगर तोरा यह मंजूर छौ तो कोई बात नहीं, चल जाओ हमरा छोड़ के, तू चल जा। माँ तो अपन ख्याल रखिए, भाभी माई के ख्याल रखबै। तू बेवफा है जो मैं जान जाता, तुझसे कभी भी दिल न लगाता। तू बेवफा है जो मैं जान जाता, तुझसे कभी भी दिल न लगाता। दोस्त दोस्त एकटा पथा बैठल, उठ उठ, हम सब बात समझ गेलियै दोस्त, सब बात समझ गेलियै। तोहर बाप एक नंबर के कमीना आदमी हो, कमीना। खबरदार मनसुखा जे हमरा बाप के बारे में एक लफ्ज बजबी। बजबै दोस्त, उ बजही लायक हो तोहर बाप, हम एक नंबर के कमीना बजही लायक हो कन। अरे तोहर सन के बाप तो दुश्मनों के नहीं दिए के चाही, तेहन तोहर बाप छौ। मनसुखा तू हद से ज्यादा बढ़ रहल छै। दोस्त हम हद से ज्यादा नहीं बढ़े छी, हद से ज्यादा तोहर बाप बढ़ गेलौ हन। अरे तोहर प्यार के सौदा गेलौ तोरा गर्लफ्रेंड से तोहर बाप। प्यार के सौदा? हाँ, हम यह बात पता लगाबे हम निकललो छल, गेलियो लड़की के घर पर, तो लड़की कान कान के अपना माय से भौजा से कहै छलै कि हम ओकरा छोड़े ना चाहै छलियै, ओकर बाप हमरा मजबूर केलक, हमरा से सौदा केलक पैसा के कि हमरा बेटा के जिंदगी से अहाँ चले जाओ, एते पैसा लिअ, तब मजबूरन ओकरा जिंदगी से हमरा जाय पड़ल। हाँ दोस्त, उ लड़की आब ई शहर छोड़ के जा रहल हन, ई गाँव छोड़ के जा रहल हन, कहियो नहीं दिखे तो तोरा मुँह। एतबे देर होय, चल ओकरा रोके ला। कत्ता मनसुखा कहाँ? दोस्त देख, ऐसे पहले देर हो जाए, चल ओकरा चल के रोके छियै, ज्यादा दूर तक नहीं गया होता, अभी रास्ते में होता है। चल ठीक छै मनसुखा, चल चल दोस्त, चल। चल। लागि रहल यऽ नहीं नहीं बुझली बुझली देखू तू कतऽ भागै छी हमरा छोड़ि कऽ हमरा हमरा छोड़ छोड़ि कऽ तू कतऽ भागै छी दियौ हमरा छोड़ दियौ कतौ नहीं तू नजर से नजर मिला के बात कर नजर से नजर मिला के बस अब हमरा नहीं चाही हमरो गलती के अफसोस भऽ गेलै कि हम प्यार नहीं करबाक चाही कियाकि प्यार नहीं प्यार कुछ नहीं होइ छै एक धोखा होइ छै बस देखू, हम गलती एना नहि केलियै आब करियौ हमरा अहाँके। समझ आबि गेल देख हम सबटा बात समझ गेलियै हम झूठ फूस के तोरा पर इल्जाम लगाबै छलियै कि औरत बेवफा है लेकिन आइ हमरा पता चलि गेल कि औरत बेवफा नहि होइ छै औरत के ओकरा पास एते मजबूरी भऽ जाइ छै एहन हालात चलि आबै छै जे ओ अपने प्यारके कुर्बान कऽ दै छै लेकिन हमरा समझमे चलि एलै हम सबटा बात समझि गेलियै आ तू एते आसानी से हमरा भुला देबी हमरा छोड़ि के चलि जेबही तू हमरा बिना रहि लेबही बाते किछु अइसन छै जे रहऽ पड़तै अरे ऐसन कोनो बात नहीं छै अहाँ बहुत पैसा वाला लड़का छी अहाँके बहुत नीक लड़की मिल जेतै अरे हमरा पैसा नहीं चाही हमरा बाप के दौलत नहीं चाही धन दौलत कुछो नहीं चाही हमरा सिर्फ तू चाही कियाकि हम तोरा से प्यार कलियो हाँ सही बात कहे और अहाँ बात के जे झाँपे ला चाहे छै ने बात सब हकीकत हमरा पता चलि गेलै हँ लेकिन अहाँ माय से बात करै छलियै ने तऽ हम ओतै पर सुनै छलहुँ नुका के हाँ आ रहि गेलै बात बात हमर बाप के बाप के अखने हम देखियौ हम की करै छै चलू अहाँ हमरा ओ की बुझलै कि हमर प्यार झुकि गेलै प्यार कहियो झुकलै नहि प्यार हमेशा लोकके अमर रहै छै आ अमर रहतै चलू हमरा बाप तरफ रे हम जे चाहलियै वएह बात भेलै आब अपना बेटा के जे है बढ़िया घर खोजि कऽ जकरा पास रुपैआ पैसा हेतै ततऽ बियाह करबै चारि चक्का गाड़ी लेबै चारि चक्का गाड़ी वो भी फॉर्चूनर बाबू शायद ही तोहर सपना कहियो नहीं पूरा भऽ सकैया मंगल फिर वह लड़की के साथ उलझ नहीं हाँ। फिर वह लड़की के साथ हाँ इहे लड़की के साथ तू की चाहल कि हमरा दुनू के अलग कऽ के तू चैन के जिंदगी जी लेबा ई कहियो नहीं प्यार हमेशा अमर रहे मरतो दिन दर तक अमर रहे हमरा दुनू के बीच में तू दूरी बना देला तू हमर जान के सौदा के एकरा साथे आ ई बेचारी ई हमरा चक्कर में ई अपना प्यार के कुर्बान कऽ देलकै सिर्फ हमरा जान बचावे खातिर कहाँ से कर दियो हम की कर दिया त तू हमर बाप ने तू बाप के नाम पर तू बाप छ बाप तू कसाई छ तू हमर जान के तू सौदा केला तोरा से रुपया मांगे ला तो तू रुपया नहीं देला आ तब जाके तू हमरा दुनू के बीच में तू दूरी बना देला ऐसे नीक के हम मर जैती लेकिन तू हमर जान नहीं बचैता तू की बात रहल छ रे अपन मान मर्यादा हम मिट्टी में मिला देती हैं अपन प्रतिष्ठा हम गवा लेती हैं बाल बच्चा के खुशी के लिए तो लोग कुछो कह सकै है लेकिन कौन मान कौन मर्यादा जे बाल बच्चा जे में खुशे नहीं रहे आ इलाका में हमर नाम चले है 20 कोस के लोग सब हमर चले है पहुंचाने घोड़ा मालिक कते बड़का तो बस तो अपना नाम के लके आ शान के लके आ शोहरत के लके दौलत के लके तू जिंदा रह आ जिंदगी जिय लेकिन आय के बाद तोरा दरवाजा पर हम कभी थुकबो नहीं करबा चल दोस्त रे बाबू की कहि रहलियै अहाँ अरे दौड़ दुनिया में एगो बेटा या अरे अपना बेटा के लिए तो लोग सब की की नहीं करे छै ओकरा खुशी के लिए हाँ अरे अपना बेटा के लिए ई चीज कुर्बान नहीं कऽ सकै छियै हाँ लोग सब चाहे कि हमर बेटा केना खुश रहे हमर बाप के धन दौलत के घमंड छै ओकरा कुछो नहीं कही प्यार के मतलब एकरा पता नहीं छै प्यार जे करे छै ना ओकरा पता चले छै खास ई कहियो हमरा से प्यारे नहीं केलकै पता चलते जरूरी छै कि लड़के लड़की प्यार कर छै माय बेटो प्यार कर छै बाप बेटो प्यार कर छै भाई बहिनो प्यार कर छै देवर भाभी प्यार करे छै रंग बिरंग के लेकिन बाप बेटा कहियो नहीं भसू सुना, सुना। ताहि दुआरे हम जाइ छी बस हमरा लिए के बाद हमर बाप अभियो मरि रोक गेलै लिअ। मरि गेलै हमर बाप रोक लिअ अपना बेटा के अरे ई धन दौलत कहाँ के रहत तऽ बेटे घर में नहीं रहत हाँ ई बेटे ला नहीं धन दौलत आरज लिए हाँ अरे मैं मतलब जब- बेटे नहीं रहत तऽ कहाँ के मैं रहत? जब हम बेटा जे बाप के कहल नहीं करते ओहि बेटा से बिना बेटे के हम रह बिना बेटे के हम रह सब बाप के देखलो मगर अहाँ संग के इंसान हम जिंदगी में नहीं देखलो हाँ अरे अहाँ के एते घमंड या दौलत पर तऽ रहब ई दौलत के अहाँ के अब बुढ़ापा में के साथ देत क्यों नहीं साथ देत ई धन दौलत नहीं काम आयत देखो बुझलियै अहाँ के अखन बाहर सुधर जाओ जाओ निकल यहाँ से जाओ दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छी का जे नहीं करबा बेटा बेटी कते सपना हम सही रही अपना बेटा के जे नीक घर बने बियाह शादी करब धूमधाम से करब राज माज के करब लेकिन देखियो हमर शान शौकत मान मर्यादा सबटा मिट्टी में मिला देलक आँय जे लड़की से हूँ ओकर खानदान से हम खेत में ओकरा मजदूरी करवाबै छली तेकर से जाकर प्यार मोहब्बत कऽ लेलक ओकरा लऽ कऽ भागि गेलै की करू बेटा छलै तें दुआरे बेबस भऽ गेलहुँ लेकिन एना नहि करबाक चाही, एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा केलक मंगला, ओहन गलती अपने सब भूलो के नहि करब। कखनो गार्जियनके बात करू आ गार्जियन जे हिसाबसँ अहाँके चलबैए उएह हिसाबसँ काम कयल करू।